हम कुसुम झा एकटा घरभरी जे होइ छै दुरागमन कालमे ताहिपर एकटा कॉमेडी बाजि रहल छी। घरभरी होइ छै पटिया बिछा कऽ तखन धान छीटै छै तखन जे होइ छै से इएह कहल जाइ छै जे मायके घर तऽ आब भरलहुँ आर अपन घर भरू गऽ। मायके घर भरलहुँ आब अपन घर भरू गऽ। तऽ कतेक लोक बुझै छथिन आ कतेक लोक नहि बुझै छथिन। तऽ ताहि कालमे कहि देल जाइ छै कि जे आब एहि घरसँ रिश्ता एतबे अइ। एतबे अइ एहि एतबे अइ जे आब अहाँ अपन घरके तैयारी करू। तऽ कानैत रहै छै सभ, ओ तऽ घड़िए एहन छै, इमोशनल कऽ दै छै जे खूब कानैत रहै छै। तऽ कतेक कनिआँ सुनै छथिन कि नहि सुनै छथिन, कतेक बुझै छथिन कि नहि बुझै छथिन, ताहि हेतु हम ई कनि बजलहुँ हेँ। आओर केहन लागल, नीक लागल तऽ जरूर सब्सक्राइब लाइक करबै। आओर अहिना अहिना जे जे फकरा सब अइ, कथा सब छै, से हम सुनबैत रहब। जे बियाहोके जे छै से बहुत विध बाधके जे छै से किया एना देल गेल छै आ किया कहल गेल छै जे अहिलौकिक छै विध सब, से आब नया बच्चा सबके मालूम नहि छै, तैँ हम बता रहल छी। केहन लागल वीडियो से लाइक जरूर करब बहिन सब।